फागुन 2 गते शुक्र दिन प्रदेश सरकार के 2 वर्ष पूरा भेल दिन विद्यार्थी नेता राजपाक अध्यक्ष मंडल धनुषाक सदस्य तथा शरद सिंह भंडारी निकट मानल जायवाला युवा नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू अपने पार्टी से सामाजिक विकास मंत्री बनल नवल किशोर शाह के कार्यकक्ष में जाकर विभिन्न उपराग सब व्यक्त कयलनि। 2 वर्ष में प्रदेश सरकार किछु कर नहीं सकल आ स्वास्थ्य तथा शिक्षा के जिम्मेवारी समेत सम्हारि रहल सामाजिक विकास मंत्रालय त और सप्तरी बाहेक अन्य जिला सब में किछु कर नहीं सकल कहला बाद मंत्री गरमा गेलनि। स्रोत के अनुसार ब्लड प्रेशर आ शुगर के पेशेंट रहल मंत्री शाह अपने के औकात की अतेक धरि कहि देलनि। तकरा बाद शुक्र दिने युवा नेता झा के फेसबुक में लगातार एहन स्टेटस सब देखऽ में आयल। नेता झा मंत्री शाह के कोनो कार्यक्रम में सहभागी होबऽ चुनौती दैत कारी चुना लगेबाक धरि के चेतावनी स्टाटस में देलनि। हमर औकात खोजऽ वाला मंत्री के कोनो सार्वजनिक कार्यक्रम में सहभागी भऽ कऽ देखाबऽ ओ चुनौती दैत एहन स्टाटस सब लिखलनि। एम्हर शनि दिन भोर में पूर्व स्वास्थ्य राज्य मंत्री समेत रहल समाजवादी पार्टी के नेता डॉक्टर सुरेंद्र यादव जनकपुर धाम में संचालन करैत आयल जानकी हेल्थ केयर सेंटर हॉस्पिटल में मंत्री शाह के प्रमुख आतिथ्यता में अस्पताल के एकटा कार्यक्रम पूर्व घोषित छल। मंत्री शाह ओहि कार्यक्रम में अयबाक थाह भेलाक बाद शनि दिन भोर में युवा नेता ज्ञानू झा नेतृत्व के समूह मंत्री के कारी चूना लगाबऽ के उद्देश्य से अस्पताल पहुंचल आ ओतऽ पुलिस सब हुनका सबके पकड़ाव केलक। जनकपुर धाम में एकटा तबका युवा सबके अगुवाई कर रहल नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू कारी चुना लगाबऽ धरि के योजना सहित युवा सबके परिचालन कऽ कऽ अस्पताल के मुख्य प्रवेश द्वार घेराव केला के बाद पुलिस परिचालन कयल गेल। पुलिस अवस्था के मद्देनजर करैत 1 दर्जन युवा सबके गिरफ्तार कऽ कऽ लऽ गेला बाद मंत्री शाह कार्यक्रम में सहभागी भेलनि। मंत्री शाह विवाद के बात उल्लेख नहीं केने रहितो ओहि कार्यक्रम में मंत्री सबके विभिन्न दायित्व रहल रहितो विभिन्न कारणवश अपना सब काम करऽ नहीं सकि रहल बतौलनि। सरकार के दायित्व छल, लेकिन विभिन्न कारण से सरकार में जेना अपने सबके पहले कहल गेल छै कि अधिकार तऽ देलकै लेकिन ओकर कार्यान्वयन नहीं भऽ रहल छै। हमरा सबके लड़ाई लड़े पड़ै छै। मंत्री कोनो सुख भोग भोगे लेल ओ झंडा जे हिलाबै छै ओ कोनो आनंददायक झंडा नहीं छै। ओ हमरा सबके सब दिन हमसब जेना अपने सबके कहि के आयल छियै कि अपने सबके विकास के सेहो हमर धर्म छै, हमर कर्तव्य छै कि एहि मधेश के, एहि प्रदेश के विकास के सेहो हमरे सब पर भाड़ा छै। मंत्री शाह झंडा हिला कऽ गाड़ी चढ़िते में मंत्री सब लग खाली सुविधा मात्र अछि, दुख चुनौती आ समस्या नहि अछि, ई कहब गलत रहल बतौलनि। ओ अपना सब झंडा हिला कऽ गाड़ी चढ़ल रहितो अपना सब लग समेत एकदमे समस्या आ दुख रहल बतौलनि। एक समय छल जहिया चापलूसी करऽवला सब मंत्री बनैत छल, मुदा एखन जनता के सरकार रहलासँ जनता के बहुते अपेक्षा रहल में सब काम अपना सब पूरा करऽ नहि सकल ओ स्वीकार कयलनि। जे जे अवस्था में रहे ओकर परिवर्तन भऽ रहल छै। बाहर आबे पर, ई वायुमंडल में आबे पर ओकरा जे भीतर में भेट रहल छलै, जे जते गर्मी भेट रहल छलै पेट के भीतर, जते एहि विषय में युवा नेता झा संग बात कयला पर स्वयं एहि विषय में एखन किछु नहि बाजब कहैत अपन साथी भाई सब संगे संपर्क करऽ आग्रह करै छथि। सत्तारूढ़ समाजवादी पार्टी आ राजपा के सरकार विरुद्ध अधिकतम वही पार्टी के नेता कार्यकर्ता सब असंतुष्ट बनैत जा रहल अछि। उपभोक्ता समिति के भुगतानी से लऽ कऽ विभिन्न कारण सबके कारण सत्तासीन नेता आ ग्रासरूट के नेता कार्यकर्ता बीच के दूरी बढ़ैत जा रहल अछि। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।